हे भगवान, अनसात आब हमर बहिन भऽ गेलै। हे भगवान, हम कोन गलती कऽ लेली? कतऽ चलि एली? आठी तऽ हमर बॉयफ्रेंड छलियै, भाय भऽ गेल। बाबूजी, अपने नीक नहीं कैलिए। की कहते टोला पड़ोसा के लोग सब? दोसर के पंचायत करे वाला अपने एते बड़का गलती। कथी गलती? अभी तक तऽ गलती पूरा टोला में पता चलि गेल। की बात अइलो तऽ क्यों नहीं देखल कह? देखलकै की? के? ढिमकी कनिया। ढिमकी? ए भगवान, ढिमकी तो पूरा टोला में हल्ला कर देता है। कर देतै नहीं, कर देतै। सब बात बुझ गेली हम सब। हे बुढ़बा, हम जब भाई के बियाह कलिए या तो 2 लाख रुपया ले लिया। नहीं 2 लाख लेलखिन ने दीदी। हाँ। आब एकरा से 5 लाख रुपया दंड धरबाओ। तऽ नहीं कहने छलू ना नहीं आवला अइले ग। आब देखी जुत्ता लात पड़तू ना तब देखी। तो चिंता कैला करै छै बेटी, बाबू ने सब सम्हारि लेबै। कहलियो ना बाऊ नहीं मानी छै मोकरा, बेर बेर एकटा बात बजै छै। ये ठीबा बड़ अहाँ के बाऊ एक टांगे नचै छल नै, जब अहाँ के दंड लगत नहीं त एकरा दुनू के भगाओ। हां, पूरा गांव से भगावे पड़तै। हां, दंड दिउ, हम सब आइल पंचायत करेला। है कथि के दंड जुर्माना? उठू आठी, निकालू एकरा दुनू के घर से। हां, निकालू। है निकालू हमरा घर से। हे, के भीड़ अछि? भीड़ के देखाता केकरा पावर हो। कोई जे भीड़ गेले तो सबके लाश बिछा देबो। त ई हमर बाप है आ ई हमर बेटी है। के भीड़ अछि? भीड़ के देखा या। देखै छियै बुढ़बा के पानि? हमरा देवर सीठा के टाइम में 2 लाख रुपया दंड लेने छलै आ एकरा ओने छोड़ देबै? कैला नहीं लेबै दंड। आ दंड नहीं देतै त ओकरा सबके भगबौ, आ नहीं जे भगैतै नहीं त ओकरा 5 लाख दिअ पड़तै त दिअ पड़तै। के माय, अखनो किछु चलि ले देख छी कते बेइज्जती भऽ रहल है। तो चिंता कैला करै छै बाबू हो ने? चुप, एकदम चुप। अखन से जे बजले ने ई बात। ये फूलो दीदी, हम अपना सुगिया लागे पैसा जोड़ते जोड़ते हराम छली। सुगिया जे छलै भागऽ वाला तहिया। अहाँ कथी बाजै छियै? चुप ना, बाजलू ना। तऽ जब हम जोड़बै पैसा तऽ ई कैला नहि देतै? दिअ पड़तै। चुप, अहाँ सब चुप, फैसला हम करबै। अबर भाई की करबा? अरे बहुते बेइज्जती भऽ गेलै। एकरा सबके बेल गइबा कि हम फांसी लटका के मरियो? मर सब मर। बाबूजी बेसी भऽ रहल है आब। ई कथी नटंकी लगेने छी अपने घर में? कन्या, हमरा सबके गलत संबंध नहीं है। हमरा दुनू के कुमारे से लव चले छले। हाँ, हमरा सबके गलत रिश्ता नहीं है। हमरा सबके जमाना में केहन प्यार हो छले से देखा। एगो बात कहै छी। कहू ना। अहाँ बगैर हम जी नहीं सकै छी। हमरा होइया जे कभी हम अहाँके दुल्हन बनि कऽ अहाँके घर जाय। अहाँ टेंशन कैला लै छियै? आँय, हम छियै ने, हम एक ने एक दिन अहाँके दुल्हन बना कऽ लैए जायब हम अपन घर। देखू, हमरा के ना हमरा दिल में कोई नहीं। कतेक हमर माय बाप देखबै है सुंदर सुंदर सरकारी जागीर के लड़का सब, लेकिन हमरा वो नहीं पसंद। हमरा तऽ अहाँ पसंद छी। हमहूँ तऽ अहाँके पसंद करै छी ने। आ एकटा बात कहू तऽ, अहाँ हमरा से केना प्यार कऽ लेलियै? देखियौ, प्यार ककरो कहलासँ नहि होई, ओ सच्चा दिल के अपने भऽ जाय। लेकिन कहू, सब लड़का में आ अहाँ में खूबी अहाँ में तऽ कुटि कुटि कऽ भरल है, ताहि दुआरे बढ़ल नहि छी। हम कोनो बुझै नहि छियै। हम की कहू हम अपन बात? की? हमरा से तऽ कोनो लड़की प्यारे नहि करे, सब लड़की हमरा से रिजेक्टे करे। अहाँ जे हमरा से प्यार केली ने, तऽ हमहूँ अहाँ से जान से भी ज्यादा प्यार करै छी। ओही दुआरे सब जे रिजेक्ट करै है तकरा हम सेलेक्ट करै छियै। अहाँ हमरा दिलमे राज करै छी। हमर हाइटे देख कऽ नहि अहाँ जाउ, हम तऽ अहूँसँ बच्चा छी, उमर बच्चा है ने। अहाँ से बहुते प्यार करै छी। सुनू। हाँ, कहू ने। हम चाहै छी जतेक जल्दी होय हाँ, हम अपना मम्मी पापा से बात कऽ लेबै। हाँ, मात्र बियाह कऽ लू बस। अच्छा ठीक है, टेंशन नहीं लू। हमहूँ अपन घर से बात करै छी आ तकर बाद दुनू के बियाह धूमधाम से कऽ लेबै। चलू घूमऽ जाइ छी। चलू ने, तऽ देरी कोन बात के? चलू चल। आ तैयो बुढ़बा, ओ एकटा ई हमर घर वाली, ई हमर बेटी। अहाँ सब घर में जाओ। तोरा कुछ बाजे के हौ? बात गई बात। अपना जो करे है त रास लीला, दोसर जो करे है त करेक्टर ढीला। ए करगिया चुप। अच्छा चल छोड़ू, हमरा सबके दंड से मतलब छलै। दंड देबै ने 5 लाख रुपया? हाँ देबै। बस भऽ गेलै। निकला ना ता। हमरो ननद के 5 लाख लगतै। हे कथी आ बजै छियै? माँ चल घर बसल नहीं है, चोर 5 लाख लगतै त जमा कऽ लेबै। उ अपने कऽ लेलकै। चल तोरा टेंशन नहीं है, चलू दऽ देतै दंड। सार कह के तू कथी के सोगे पड़ल छी? आय बाबूजी केहन के मारबै? मारबै नहीं। गलती का का जुआन बेटा के मारे है। बड़ निक कैला, बड़ निक कैला। हमरा कहला ना जे फांसी लटका के मर जो, कोई बात नहीं, हमरा सबसे प्यार ना तोरा, ओकरा सबसे प्यार हो। निकाल सार हमरा नजर के सोजा से निकाल। बाबूजी सब चुप मर जाए हम। नहीं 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 सब चुप मर जाए। मर जो रे सार, मर जो, मर जो। सार सबने टंकी करे है घर में। हमरा बुढ़िया के मरला कते साल हो गेलै। बस घर में कोई पुछबो नहीं करे खाइ ला। हाँ बुढ़वा खेबो कि नहीं खेबो, भुखले प्यास के घर में मरे छी। मरबै इसी में झाड़ के पिझारी है, बुझाइ बेसी गरमाइल। हंसा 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 बैसू ना। कथी आब तऽ भाई बनि गेलै ना, हाथ राखी बान्हि दै छियौ। हमरा की पता कि हमर बाप अहाँ के माय से प्रेम करिए आ ब्याह कर लेतै। समझ में नहीं आबिया, एक तो हम अपनो टेंशन से पागल होइ छी। देखियौ हमरा टोको नहीं कहि दै छी। एहिमे हमर कोनो गलती नहीं, नहीं अहाँ के गलती है। गलती कलकै ओ दुनू आदमी तऽ अपना सबके नाराज होइ छी। देखियौ हम कुछो नहीं मानै छी, हम अहाँ से प्यार करै छी आ करिते रहब। हाँ करू, बड नीक कहत लोक देखत नहीं तऽ कहत हाँ भाई बहिन में। एहि रिश्ता के नहीं मानै छी हम, भाई बहिन वाला बात नहीं करू। अहाँ घरे रहै छी तऽ लोक कथी कथी है, भाइये बहिन के रिश्ता है ना। अहाँ बाबू के हम बाबू के छी, अहाँ हमरा माय के माय के छी, तऽ कथी भेलै, भाइये बहिन भेली ना। भगवान कथी करू समझ में नहीं अभी हमरा। हम तो बढ़िया जगह फंसि गेल छी। तऽ किया नहीं फंसल? अहाँ के जब बुझल छल तऽ केला अयली? हमरा नहीं छल पता कि उ बंठा अहाँ के बाप हब। किया देखा देलिए, किया देखा देली ग तू अपना बाप के? कथी रे रे लगेने छी अहाँ? हाँ तऽ कथी अब भाई होब तऽ रे नहीं। भाई नहीं कहू ना। तऽ कथी कहू हैं? आठी मात्रे कहू। देखो अनसा, हम जाके सब चीज क्लियर कहि देब सबके हम। कथी? कि अहाँ हमरा बीच की रिश्ता है से। हाँ बड नीक कहत लोक, जाओ ना। दुनिया कथी कहते हमरा कोनो परवाह ना है, दुनिया के हम नहीं समझा सकै छी। अनसा बाम कथी एकरा हम कहिए, केना के एकरा समझैए? नहीं बाबू के कुछो कहि सकै छी, नहीं एकरा मतारि के, नहीं एकरा मर जाब हम। सब काम धंधा अब हमरे करऽ पड़तै। जो छलै सेहो छोड़ि के चलि गेलै हन। की जाने गेलियै आब कहिया औतै। कथी करै छियै यै? देखै नहि छियै आलू कचा गेलै से सब बिछै छियै। तऽ हम बिछ दैतियै ने, कैला परेशान होइ छी? अहाँ कैला बिछबै? एगो घर में छलै ने महारानी, हाँ। से देखलियै भोरे भोरे उठलियै तऽ घर से गायब भऽ गेलै। ये ताहि दुआरे हल्ला शांत है। हाँ। चिंता नहीं करू, बड़ बिखा है अहाँ के पुतोह। आब जे अपना से बेबे केली आ जब बुझे बुढ़वा बुढ़िया के मिलान है तो बेकारे होते झंझट पर ही ना नैरा भागि गेलै या। दौ क्या ने गेलियै, ओकरा सबके दिमाग में कथी भरल है से ने पता चले। अच्छा चिंता नहीं करू, अब गेलै तऽ रुस फेल 5 दिन 7 दिन 10 दिन फेर तऽ अतै यही घर में। अहाँ खाली पहिले हे जकाँ प्यार कर, बुझलियै? तऽ हमरा दुनिया के टेंशने नहीं है कोनो। अहाँ कैला घबराइ छियै? हम जब तक जिंदा रहब तब तक अहाँ से प्यार करते रहब। ताहि दुआरे अहाँ भाई के लिए बियाह नहीं केलियै हमरा। हे एहन बात नहीं बाजू, हम अहाँ के कहने रही लेकिन अहाँ नहीं राजी भेली। तैयो हम अहाँ के थोड़बे छोड़ि के चलि गेली से। हम कहाँ छोड़लियै? मना नहीं करू, बेटी आयत बेटा आयत कनी नहीं नीक बात होते। एना करू ने। हाँ कहू ने। आ पुतहुआ चलि गेलै तऽ खाना तऽ हमरे बनबऽ पड़तै। हाँ तऽ अहीँके बनबऽ पड़तै। तऽ ठीक है, हम जाइ छी खाना तऽ बनबै छी। अच्छा ठीक है, जाउ बनाउ बढ़िआँ से। अहाँ एकरा पसारि दियौ नीमन से। पसारै छियै, पहिले कचलहबा आओर बिछ दै छियै तकर बादमे। गे बेटी सुन ल कनिका एनी आन। कथी बजल हा? कहलियै बेटी कनिका एनी आन। आइ दिन से तू हमरा बेटी कहि नहि सकै छ, बुझला? कते बाजे तोरा हम कहियो आ बेटी छी त बेटी नहीं कहियो त कथी कहियो मुंह सम्हारि के बज हम नहीं मानै छी केकरो बाप एना कैला बजै छै कथी एना कैला बजै छै कथी बजली आब तऽ जबजर जवान भेलै नमहर भेलै तऽ अखनो बुद्धि नहि हो जे मतार बियाह केलकै तऽ ओ बाप नहि भेलै।